हम पूनम झा अहाँ सबके जिमूतवाहनक कथा सुनाबऽ जा रहल छी, सुनै जाउ। जिमूतवाहनक कथा। एक दिन कैलाशक अति रमणीय शिखर पर बैसल पार्वती शंकरजी सँ प्रश्न केलनि, एहन कोन व्रत वा तपस्या छैक जकरा कयला सँ सौभाग्यवती स्त्रीक संतान जीवित रहतैक? शंकरजी कहलखिन, आश्विन कृष्ण अष्टमी तिथि कऽ यदि स्त्री लोकनि पुत्रक कामना सँ शालिवाहन राजाक पुत्र जिमूतवाहनक कुशक प्रतिमा बनाय कलशक जल मे स्थापना कऽ कलशक चारू भाग खूब सुसज्जित कऽ ओहिठाम खाधि खूनि पोखरिक निर्माण कऽ एकटा पाकड़िक ठाढ़ि रोपि ताहि पर माटिक चिल्होरिक आकृति बना कऽ राखि आ नीचा मे गिदरनीक आकृति बना दुनूक माथ पर सिन्दूर लगाय फूल, माला, अक्षत, धूप, दीप, नैवेद्य आदि सँ युक्त भऽ बाँसक पात पर पूजा कयला सँ वंशक वृद्धि होइत छैक आ पुत्रक जतेक जे ग्रह चक्र रहैत छैक तकरा सँ मुक्ति भेटैत छैक आ संग-संग सब प्रकारक मनोरथ पुरैत छैक। एहि पृथ्वी पर समुद्रक नजदीक मे नर्मदाक तट पर दक्षिण दिशा मे कनिकावती नामक एकटा नगर छैक। ओहिठाम अनेको तरहक सेना सँ सुसज्जित मलयकेतु नामक राजा राज करैत छलाह। हुनके राज्य मे बाहुलुटा नामक मरुभूमि छलैक जकरा मध्य बाटे नर्मदा नदी बहैत छल। ओकरे किनार पर एकटा अति विशाल पाकड़िक गाछ छलैक। ओहि पाकड़िक धोधरि मे एकटा गिदरनी निवास करैत छलीह आ ठाढ़ि पर एकटा चिल्होरनी। बहुत दिन सँ संग रहलाक कारणे दुनू मे खूब मित्रता छल। ओहि नगरक निवासिनी महिला लोकनि ओहि गाछ लग आबि आश्विन कृष्ण अष्टमी कऽ जिमूतवाहनक पूजा कऽ कथावाचक सँ कथा सुनि अपन-अपन घर गेली। गिदरनी आ चिल्होरनी सेहो व्रत केने छली। इहो लोकनि अपन-अपन घर गेली। ओहि दिन संध्या समय मे ओहि नगरक निवास कयनिहार जे नामी सेठ तकर एकमात्र पुत्रक मृत्यु भऽ गेलै। ओकर परिजन सब नर्मदा कात मे आनि अग्नि संस्कार कऽ अपन-अपन घर जाइत गेलाह। ओहि अष्टमी के राति मे टपाटप मेघ लागल छल जाहि सँ हाथ-हाथ नहि सुझैत छलैक। ओहि भयंकर अन्हार मे कखनो-कखनो जे बिजलौका लगैत छलैक तकर इजोत मे ओ मृतकक मांस देखि दिन भरिक जे उपासल गिदरनी तिनका धैर्य नहि राखल भेलनि। ओ गाछ पर जे चिल्होरि रहथिन तिनका सँ प्रश्न केलखिन, की हे बहिना, जागल छह? पहिल बेर खुशीपूर्वक चिल्हो जवाब देलखिन जे जगले छी। एहि तरहें अनेक बेर रहि-रहि कऽ पुछारी केलाक बाद चिल्हो सोचलनि हिनका उत्तर नहि देबाक चाही। अपना केँ निद्राक वशीभूत भऽ जेबाक चाही। पुनः गिदरनी के जिज्ञासा पर जवाब नहि भेटलनि। तहन ओ सोचलनि बहिना शायद सुति रहली। बेर-बेर गिदरनीक जिज्ञासोपरान्त जवाब नहि भेटला पर ओ अपन धोधरि सँ निकलि नदीक किनार गेलीह। ओहिठाम नदी सँ अपन मुँह मे पानि आनि चिताक आगि मे मिझाओल। तहन चिता मे जे बाँचल मांसक टुकड़ी तकरा खण्ड-खण्ड काटि पेट भरि खेबो केलनि आ अपना निवास स्थान मे आनि राखियो देलनि। हिनकर सब कर्तव्य ठाढ़ि पर बैसल चिल्होरि देखैत छलीह। आब प्रातःकाल गिदरनी चिल्होरि केँ उदास भऽ कहलखिन, हे प्रिय, पारणा करू। आब पारणाक बेर भऽ गेलैक। हम स्त्रीगण लोकनिक द्वारा जे देल गेल अक्षत, अंकुरी वा नैवेद्य ताहि लऽ कऽ पारण करैत छी, अहूँ करू गऽ। तकरा बाद कालक्रमे प्रयाग मे कुम्भ लगलै। चिल्होरि आ गिदरनी संयोग सँ दुनू गोटे ओतऽ गेली। ओहिठाम एक समय मे दुनूक मृत्यु भऽ गेलनि। कुम्भ मे मृत्युक कारण गिदरनी आ चिल्होरनी दुनूक जन्म वेदक ज्ञाता जे भास्कर नामक भिक्षु ब्राह्मण तिनका घर मे भेलनि। दुनू गोटे जौआँ जन्म लेलनि। दुनूक नामकरण भेल। चिल्होरि जे छलीह से जेठ भेलीह, हुनकर नाम शीलावती छल आ गिदरनी छोट भेलीह, हुनकर नाम कर्पूरावती राखल गेल। दुनू कालक्रमे पैघ भेलीह यानि कन्यादानक योग्य भेलीह। तखन दुनूक कन्यादान भेल। पैघ जे शीलावती हुनकर विवाह महामतक नामक जे महाधनी-मनी लोक तकरा संग भेल आ दोसर कन्याक विवाह मलयकेतु नामक महाराज तिनका संग भेल। कालक्रमे कर्पूरावती गर्भवती भेलीह आ बच्चा जन्मो लेलकनि, लेकिन बचलनि नहि, मरि गेलनि। एहि तरहें कर्पूरावती के 7टा पुत्र जन्म लेलकनि आ सातो मरि गेलनि। ओ लोकनि परम दुखी छलीह। जेठ जे कन्या शीलावती हुनको 7टा पुत्र जन्म लेलकनि आ सातो जीवित छलनि। शीलावती के सेहो कर्पूरावतीक पुत्र सभक मृत्यु पर बड़ कष्ट होइत छलनि। कर्पूरावती के तकलीफ छलनि एहि बातक जे शीलावतीक सातोटा पुत्र जीवित छलनि आ सेवा करैत छलनि, से देख कऽ कर्पूरावती के बड़ संताप होइत छलनि। एहि दुख सँ कर्पूरावती जीमूतवाहनक पूजा दिन खटवास लय लेलनि। राजा जहन गृहवास मे अयलाह तऽ जिज्ञासा कयलनि जे रानी कतऽ छथि। तखन रानीक लग मे रहनिहार जे चेरी लोकनि से जाय कर्पूरावती के कहलखिन, अहाँके महाराजा तकै छथि। रानी ओकरा सभक द्वारा संवाद देलनि जे कहुन जा कऽ जे सैनागर मे सुतल छथि। तखन राजा आबि प्रश्न केलखिन, प्रिय, एना किएक सुतल छी? कर्पूरावती जवाब देलखिन, सुखे सुतल छी। तखन राजा कहलखिन, प्रिय, उठू। कर्पूरावती ताहि पर कहलखिन, अहाँ यदि हमर कहल करब तऽ हम उठब, नहि तहन नहि उठब। राजा जवाब देलनि, अवश्य करब। ताहि पर रानी राजा सँ 3 बेर सत्य करेलनि। सत्य केला पर कर्पूरावती ओछाओन सँ उठली आ कहलनि, हमर जे बहिन शीलावती तिनकर सातो पुत्रक गर्दन काटि हमरा मंगवा दिअ। ताहि पर राजा पृथ्वी के ठोकैत कान धरैत कहैत छथि, पापिनी, एहि तरहक बात अहाँ किएक बजलहुँ? एहि तरहे बेर बेर कहलाक बाद कोनो प्रत्युत्तर नहि पाबि हुनकर आज्ञा के स्वीकार कयलनि। तहन राजा कहलनि, काल्हि अहाँके सातोटा सिर अना कऽ दऽ देब। कर्पूरावती हुनकर वचन के सत्य जानि जीमूतवाहनक पूजा कयलनि। तकरा बाद राजा अपन सत्यक रक्षाक हेतु चंडाल के बजा कहलनि, महामतक जे सातो पुत्र तकर गर्दन काटि कर्पूरावती के देलक। सातो मूड़ी के देख कर्पूरावती अति प्रसन्न भेली। कर्पूरावती ओ सातोटा मूड़ी के धो पियर कपड़ा में बान्हि 7टा डाला में राखि दासी द्वारा शीलावती के सातो पुतहुक पारणा लेल पठा देलखिन। शीलावती द्वारा नियम पूर्वक जीमूतवाहनक पूजाक कारणे ओ सातो डाला महक जे मुंड से तारक फल भऽ गेल आ सातो बालक जीवित भऽ गेलनि। ओ सातो बालक अपन घोड़ा पर चढ़ि अपन घर अयलाह। सातो भाय स्नान ध्यान कऽ अपन अपन पत्नीक समूह पहुँचलाह। ओ सातो पुतोहु मौसी द्वारा पठाओल गेल तारक फल अपन अपन स्वामी के देखाय आ ई कहलनि जे अहाँक मौसी पारणा लेल पठौलनि अछि। उम्हर कर्पूरावती शीलावतीक सातो पुत्र वधूक शोकाकुल कानब सुनबाक जे आनंद तकर प्रतीक्षा मे बैसल छलीह। जहन कानब कर्पूरावती के नहि सुनेलनि तहन जिज्ञासा कऽ लेल पुनः दासी के पठौलनि। दासी ओहिठाम सँ आबि सब समाचार मलकाइन के सुनेलक। समाचार बुझि कर्पूरावती अति दुखी भेली। तखन ओ राजा सँ पुछलनि, हे महाराज, काल्हि जे अहाँ शीलावतीक सातो बेटाक सिर कटवा कऽ देने रही से ककरो दोसर के राजा हेतै? कहलखिन, प्रिय, अहाँक सामने मे ओ सातो मुण्ड राखल छल, तहन अहाँ एहन किएक कहैत छी? रानी ताहि पर कहलनि, हमहूँ ओकरा सबके देखलियै तऽ आश्चर्य लागल, ओ सब पुनः कोना जीवित भेल? तहन राजा बजलाह, प्रिय, अहाँक बहिन पूर्व जन्म मे सतव्रतक आचरण कयने छथि। ओहि व्रतक प्रभाव सँ हुनकर सातो पुत्र जीवित भऽ गेलनि। अहाँ ओहि सतव्रतक आचरण नहि केने छलहुँ, तेँ अहाँक सातो बालक मरि गेल आ ताहि सँ अहाँ अत्यंत दुखी रहैत छी। राजाक मुँह सँ ई बात सुनि गुम भऽ कर्पूरावती ठाढ़ रहली। अगिला वर्ष कर्पूरावती महामत्तक जे स्त्री शीलावती हुनका दासी द्वारा संवाद पठौलनि, आइ दुनू गोटे एके ठाम पूजा करब आ कथा सुनब। शीलावती दासी द्वारा संवाद पठेलखिन, कर्पूरावती महारानी छथि, हुनका बुते ई पूजा करब आ कथा सुनब संभव नहि छनि। दासी ओतऽ सँ आबि रानी के कहलकनि। रानी दासी के कहलनि, हुनका 7 गोट बालक छनि, ताहि गुमान सँ चूर छथि। कर्पूरावती प्रातःकाल संग संग पारणा करब ताहि लेल दासी के पठौलनि। दासी पुनः वापस आबि कहलखिन, ओ कहलनि, हम दुनू गोटे एक संग पारणा नहि कऽ सकैत छी। ई सुनि रानी के क्रोधक ठेकान नहि रहलनि। ओ खरखरिया मंगाय ओहि पर चढ़ि पारणाक जावंतो सामग्री लऽ शीलावतीक ओहिठाम पहुँच गेली। ओहिठाम पहुँचलाक बाद शीलावती आदरक संग पानि लऽ पैर धोआ आसन पर बैसलखिन आ पुछलखिन, बहिन, एहिठाम अहाँ कोना पहुँचलहुँ? कर्पूरावती कहलनि, अहाँक संग मिलि हम पारणा करक लेल आयल छी। तहन शीलावती कहलनि, हम अहाँ संग एकठाम पारणा नहि करब। अहाँ राजाक जे राजभोग से करू आ आबो दुष्टता छोड़ू। कर्पूरावती तैयो थेथर जकाँ कहलनि, आइ हम अहाँक संग मिलिए कऽ पारणा करब। शीलावती ओहि वचन के बूझि जे आब ई मानऽ बला नहि अछि, पारणाक ओरियान मे लागि गेली। आब अहाँ हमरा संग मिलि अवश्य पारणा करू। तहन कहलखिन जे पहिने अहाँ हमरा संग नर्मदाक तीर पर चलू। दुनू गोटे ओतऽ विदा भेली। शिलावती आ कर्पूरावती दुनू मिल कऽ स्नान केलनि। स्नानो उपरान्त शिलावती कर्पूरावती सँ प्रश्न कयलनि, की अहाँके पूर्व जन्मक बात स्मरण अछि? कर्पूरावती कहल, नहि स्मरण अछि। तहन शिलावती कहऽ लगलखिन, इएह नर्मदा नदी अछि, इएह बाहुलुटा मरुभूमि छैक, इएह विशाल पाकड़िक गाछ अछि। पूर्व जन्ममे हम सिल्होरि छलहुँ आ अहाँ गिदरनी। एहि पाकड़िक धोधरिमे अहाँ निवास करैत छलहुँ आ ठाढ़ि पर हम। एहि ठामक नगर निवासिनी स्त्रीगण लोकनि आबि जीमूतवाहनक पूजा कयलनि आ कथा सुनलनि। हम आ अहाँ दुनू गोटे व्रत केने रही। हुनके सभक लगमे जा हमहूँ दुनू गोटे कथा सुनलहुँ। कथा सुनलाक बाद अपन अपन निवास स्थानमे जा कऽ रहलहुँ। ओहि दिन एहि नगरक जे दन्ता सेठ तकर पुत्रक देहावसान भऽ गेल छलैक। ओ अपन बन्धु बान्धवक संग आबि चिता रचि संस्कार दऽ चलि गेल। तकर बाद मध्य रातिमे अहाँ हमरासँ प्रश्न कयलहुँ, प्रिय सिल्हो, अहाँ जागल छी कि सुतल? कएक बेर अहाँ जिज्ञासा केला पर हम चुप्पी लगा लेलहुँ। तखन हमरा अहाँ सुतल बुझि अपन धोधरिसँ बाहर भऽ नदीसँ मुँहमे पानि आनि चिताके अग्निके मिझा भरि पेट मांस खेलहुँ आ किछु आनि प्रातःकाल पारणा लेल रखलहुँ। प्रातःकाल पारणा लेल हमरा अहाँ कहलहुँ, प्रिय चिल्हो, पारणा नहि करब? तहन हम जे अहाँक रातुक वृत्तान्त देखने रही तेँ उदास हृदयसँ कहलहुँ, हे सखी, अहाँ करू, हम केलहुँ। तहन हम ग्रामीण महिला लोकनि द्वारा देल गेल अक्षत आ औंकुरीसँ पारणा केलहुँ। अहाँ रातुक जे नर मांस रखने छलहुँ तकरा लऽ कऽ पारणा केलहुँ। ई सब वृत्तान्त हमरा ज्ञात अछि। आबि कऽ देखू। ई कहि हुनका पाकड़ि धोधरिमे लऽ जा नर मांसक हड्डी आ शेषांश कर्पूरावती के शिलावती देखौलनि। तहन कर्पूरावती के शिलावती कहलनि, व्रत भंगत दोषसँ अहाँक पुत्र सब मरैत गेल आ अहाँ दुखी होइत गेलहुँ। हम नियम पूर्वक व्रतक पालन कयल, तकर फल जे पुत्र सब जीवित अछि आ प्रसन्न छी आ एहि कारणसँ हमरा अहाँमे विरोधाभास अछि। कर्पूरावती पूर्व जन्मक वृत्तान्त शिलावतीक मुँहे सुनि ओहिठाम अपन शरीर त्याग कऽ देलनि। शिलावती ओतयसँ घूमि घर अयलीह। तखन राजा अपन पत्नीक श्राद्ध कऽ निश्चिन्त भऽ राज्य चलबऽ लगलाह। वएह जीमूतवाहनक पूजा आइ तक मृत्यु भुवनमे लोक करैत आबि रहल अछि। एहि व्रतके नियमानुसार कयनिहार सभ तरहे भरल पूरल रहैत छथि। कथा सुनलाक बाद कर्पूरक दीप जरा आरती कऽ पूजित देवता लोकनिक विसर्जन करा दियनि। धन्यवाद।